कते पैर दुखाए लागल गदिया गदिया कते दूरा से चलते चलते हम अइलियो। पैर दुखाइए? हां। दबा दी? है लोग कथी कथी चोरियो में दवाई ते कथी घर वाला से घर वाली तब तो हम अपन घर वाली के दबेबे तो ओसे लोग के कथी जेते की बाबू दबा दे छी यहू के कि नहीं जब तते छी दबल चोरी में घर जाते के है हमर के कथी कहते के आबि जेते तो कथी देखियो कते सुंदर लगे छी। अहाँ नहीं जते नहीं तते शुरू भ जाय छी। सुन अहाँ के केस बुझाइ पूरा रेशम जका आँख के आँख बुझाइ समुंदर एमे डूब जेती। लोक जे देखतै त कथी कहतै? कथी कहतै घर वाला घर वाली भेटै कथी जते नहीं तते शुरू भ जाय ई सब कथी कहली कुछ कहली आ लोक सुनती त लोक के खराबे नहीं लगी है। के सुने नहीं सुने अरे देख ठोर बाप ठोर जे लाल है ले सुग्गा की ठोर अहाँ के बड़ाई त रही है और नहीं ई तिल बाप रे बाप ई तिल त बुझाइ एक जान मार देतै। सही में अहाँ बहुत सुंदर छी नसीब से हमरा भेटल ने। आ लोक सब देखते त की कहतै? लोग सब कथी कहतै? कहाँ लोग केहू एते नै बाद में सब कोई मेहना रहै छै। त रहै छै तो हमहूँ सब छी की भऽ लोक सब कहते देखते कुछ त कथी कहते कहतै? पूछते तो कहबे कि घर वाला घर वाली छी है मन करे देखते रहे ताकू ना अहूँ के बात रही है नहीं ए, तू सब केकर धिया पुता छै हैं जेना बैठल रहै छै बेटा चोरी कऽ के तोरा कथी भऽ गेल त कथी भेल ये हमरा सुन के आबे जाय वाला खेत पथार है ई लेके एना बैठबी त नहीं ठीक भेलै ना। केना बैठी है बैठो में अब सीखे पड़ते तोरा से कि जगह केना बैठी है सीखऽ नहीं पड़ते अकेले आके चोरी में जे बैठबो त सीखऽ सीखऽ नहीं पड़ते दोसर जगह बैठबा। अकेले कहाँ छी दू कोई त छी दू कोई छ त त हमहूँ त कहै छी दुइये कोई छ लेकिन एना नहीं बैठा त तोरा केना कथी बजै दिक्कत छै? है? तोरा कथी दिक्कत है? दिक्कत होइ छै एना में समाज बिगड़ै छै एना नहीं बैठे के चाही ना। बैठे में समाज बिगड़ जाइए? हाँ त नहीं बिगड़ै छै त आ बैठलो बे समाज बिगड़े ना पगला गेलै बुझाइए सटिया गेलै। नहीं नहीं हम ही पगला गेली त कथी बुझाइए? जो सुपत बात कहै छियो त हम ही पगला गेली। बूढ़ पुरान भ के कते मन में छल कपट है। छल कपट नहीं रहती त तू सब तो अनहेर क देबो आरो। कथी अनहेर भ जेतै? कथी के लिए हम सब से कहियो ना। एना नहीं बैठे के चाही। नहीं बैठे के चाही नहीं बैठे कथी नहीं बैठे के चाही कथी नहीं बैठे के चाही कहू केला नहीं बैठा चाही? ए अपने जिद करै छ नै आ कहीं चार गो छोड़ा त किने सब पिट पिटाबऽ लगतो तब की करबो? केला पिट पिटेते केला पिट पिटेते केला नहीं पिट पिटाते एना तू सब अकेले चोरी में आके बैठबो? ओ चौरी में बैठबो तो तोरा मने कथी बुझा रहल है कथी दिक्कत बुझा रहल है से कहबो ना। दिक्कत बुझा रहल है तू सब एना जे बैठी छौ त दिक्कत है कि केकर बेटा छ तू? केकरो बेटा छी ने तोरा कथी भेलै? कथी भेलै नहीं पुछबो हम। केला पुछबो? हां हम सुनै जे के समाज छी त पुछबै नै। अब कथी कहियो? कथी कहबै हम सब कथी गलती केलिए से ककर बेटा है ककर गलती केलिए से नहीं एना नहीं बैठा होइ छै। मने तोरा कथी बुझा रहल है कि मतलब हम दोसर के एथी छोड़ी मौगी के लिया के बैठे ने छी से बुझाइया? हां तो ओहिना बुझा रहल है कि ओ कह दियो के छी ये हमर घर वाला है। घर वाला है? हां त घर में रहता कि एना ई चौरी में? अरे खेत में आयल छलै खेत खेत पैर दुखाए लगल के तो कहल के बैठ जाइ छी कनी देर आराम करै छी त आराम करै छलै ना। ए से बात है त कथी कोन बात बुझाइ छल अहाँ के? ए नहीं हमरा त बुझाइ लगे दोसर बात तैसे कह देलियो ह तकलीफ नहीं करिया। ल ल ल ठीक है ल हम जाइ छी गिरा खेत देखा। बुढ़वा केन छै सठिया गेल पूरा। ए अपना सब के तो बात सुन ना अपना सब के बुढ़वो सब तेज रहे ना बुझबे करते। चल चल ओइसे कहै छी रास्ता में नहीं बैठे रहे।